सैया मिलल सुते टांग चेर क खाट पर, केहन हमर सैया मिलल सुते भरि दिन खाट पर। और अतबे नहीं है बैगनपुर वाली, की कहू अहाँ के? सुनै छियै हम। हमर मर्दवा केहन अहाँके पता य? अरे केहन मर्दवा मिलल रुसल हर बात पर, सुनै छियै कि ने? सुनै छियै। छोटी छोटी बात पर। अरे केहन मर्दवा मिलल रुसै हर बात पर, आ सैया हमर सुतल रहे टांग चियर का खाट पर। अरे राजा हमर सुतल रहे टांग चियर का खाट पर। हे भगवान, सबके मर्दवा दीह, लेकिन हमरा मर्दवा सन के नहीं दीह, केकरो नहीं दीह न जिंदगी बर्बाद भ जेतै। हमर तऽ भइए गेल हन, की कहू। भोरे भोरे उठलियै हम तऽ बर्तन बासन चूल्हा चौका सब कुछ के लिए, आ मर्दवा के जे उठेलियै, उठू ना, हे उठू ना, सुतऽ दे ना, सुतऽ दे ना। जेना कते पहाड़ तोड़ि कऽ आयल देहमे थकान लागल तेनाहिते कतबो उठबैत उठबैत रहि गेलियै, नहि के नहि उठलैए, नहि के नहि उठलैए। की कहै छी, तऽ हारि थाकि कऽ हम भनसा भात केलियै, दालि भात तरकारी कऽ कऽ धऽ देलियै यऽ, अपनो टिफिन लऽ लेलियै आ राखि देलियै घर। पता हम उठतै तऽ की करतै? की करतै? उठतै 12 बजे हो, 2 बजे हो, आब जखनी उठे तखन उठतै आ तब जाकऽ भरि ढील ठूसतै आ तब फेर सुति रहतै टांग चियर कऽ। अगर सुति के रहे भरि दिन घर में, भरि राति घर में, तऽ बियाह कला केलकै? नहि करतै बियाह, ओ नहि रहतै, ररुए ररुए रहतै। रह दियौ, अपने से कमेबै अपने से खेबै, कथी है मर्दबा के भरोसा मौगी सब रहै है? मौगी सब के हाथ गोर ना है? अरे की नहि करे है मौगी सब, कमा कमा के लोक सब मौगी सब तऽ देश दुनिया चलबै है। अहाँ कथी लेलियै खाना? हाँ, हम कहलियै तऽ दालि भात और बनेलियै यऽ। ओ हाँ। हम रोटी भुजिया लेलियै। अच्छा चलू ठीके छै, चलू दुनू बहिन खा लेब की। की करबै, कमेबै तऽ खेबै, नहि तऽ की करबै? खेबै नहि तऽ सकबै केना हम? चलू ठीके कहै छी। 11:30 बज गेलै। बुझक बुझक आधा दिन मतलब पार आधा दिन बीत गेलै। बुझक हम अपना कनियोके नहि उठेलियै, किया तऽ ओकरा उठा देबै तहन ओ काज पर जेतै, आ हमरा तऽ जेबाक नहि यऽ काज पर। हैं? भाइ हमर कनिया, हमरा बुझाया हमर कनिया चलि गेलै काज पर। आँय, बुझक सब काज धंधा कऽ के गेल है, भानस भात कऽ के गेलै की? आँय, बुझक भानस कऽ के गेल हेतै तब ने हम खेबो करबै। एहि थारीमे की झाँपल है? या देखक देखक, हमरा बुझाइए हमरे दुआरे परसि के ई चलि गेलै। आँय, जे उठतै तऽ खेतै, ओनाहितो मुँहो नहि धुलहुँ, नहि झाड़ा झपटा फिरलहुँ, फेर केना खइए? ओह, ओनाहितो हमरा आइ आठम दिन है मुँह धोला आ झाड़ा फिरला। पहिले खा लै छी, तकर बाद हम झाड़ा झपटा तऽ फिरबे करबै बादोमे। ठाठ से खाइ दे। आब खेबै दालि भात तरकारी ठाठसँ। हँ, भगवान करे एहने दिन सब दिन दे, सब दिन दे। आँय, जे बहु कमाए आ सएह एकदम घरमे बैठ के ठाठसँ खाय। हँ, ओ नहि तो काज काजके नाम सुनिते मात्र हमरा लागै है 80 मन पानि देह पर पड़ि जाइए, 80 मन। आँय, चोन आबै लगैए, काजके नाम सुनै छी तऽ चोन आबै लगैए। बनल बनल आराम से खायमे आनंदे कुछ और है। आराम करे दा, आब एकदम टांग पसार के सुते दे। हाँ, भगवान करे एहने दिन सब दिन दे कि मौगी कमेतै आ हम घर में दालि भात तरकारी खेबै आ सुतबै। 12 बजि गेलै, 12 बजि गेलै। आब एके बेर उठबै, अखन सुतबै तऽ एके बेर साँझमे उठबै 8 बजे। आब उठबै आ खेबै आ फेर सुतबै। आह, अंजलि। की कहै छथिन? कहलहुँ की की? अब तऽ साँझ पड़ि गेलै, सबेर सकाल निकलि जाउ। हम तऽ मरद पुरुष छी कि लेटो सेटो काम करब आ अन्धेरो के चलि जायब। अहाँ महिला छी आ रस्ता पेरा खराब छै आ देर से जेनाइ ठीक नहि छै, ताहि दुआरे सबेर सकाल निकलि जाउ अहाँ। भैया, हिनकर बात तऽ ठीक छै, लेकिन सवेरे हम घर चलि जेबै तऽ ठेकेदार तऽ पैसा काटि लेथिन ने, ताहि दुआरे पूरा काज कऽ कऽ हम तब जेबै, तब जेबै। नहीं तो केकरा नहीं शौक लगै छै कि हम घरमे रहिती, आरामसँ घरमे सुतल रहिती, लेकिन हालात और मजबूरी के कारण कोनो भी इंसानके घरसँ निकलऽ पड़ै छै, निकलऽ पड़ै छै। की कहै छथिन? हमरा शौक नहि लागल कि हम बाहरमे काज करती। आइ अगर हमर घरवला ठीक रहितै तऽ हमहूँ घरमे बैठल रहिती, घरमे बैठल रहिती, 10 कोइके मुँह नहि देखऽ पड़ै। सही अहाँ कहलियै, ई तऽ अहाँके मर्दके सोचबाके चाही कि महिला होके हमर घरवाली केना जाइ है बाहर काम करै लए। हँ, हमरा काम करैके चाही से ओ केना घर पर पड़ल रहै, अहाँके भेजा काम करै लए। अरे हमरा देखियौ, हमहूँ मरद छियै, हमहूँ काज काज काम काज करै छियै आ घरवालीके दूगो दू वक्तके रोटी खिलाबै छियै, बाल बच्चाके पालै पोसै छियै। आ ओ केहन आदमी है, एक बात सोचबो नहि करै है। हँ, सोचबाके चाही से घरमे पड़ल रहै है, अहाँके भेज दै है काम काज करै लए। देख संजोग के रखते। खैर, हुनकर बात छोड़थिन, कहलियै टाइम तऽ भए गेलै, जैथिन किए? हाँ हाँ, चलू चलू चलू, सवेरे सकाल चलू, एकरा आके काल्हि। से तऽ बुझाइ सब लेबर सब चलि गेलै। हाँ, चलू। हाँ, चल ठीक, सवेरे सकाल। हाँ। नहि तऽ लेट भऽ जाइ है तऽ। ये बहिन, भऽ गेल काज अहाँके ये? हाँ हाँ, भऽ गेलै। हाँ, अहाँ हाँ, छिपे भऽ गेलै। छलियै? एम्हरे छलियै? सब चलि जेतै, हम केना चलि जेबै अहाँके छोड़ि के? सही कहली, जरे ले जरे ने जेबै ये। चलू। दुनू तीन आदमी साथे चलू। सही कहली, चलू। चलू। चलू चलू। अल्लाह अल्लाह। हे ले। इहो दान तोड़े वाला ल जा हटाबा। हाँ। जीत भऽ गेल हमर रे। आ तू यहाँ जितला। जाइ छिया भैया, नींद लागल है, सुते लगे छिया। जा जा रे चूना लाल, अखने तू जे लसक फसक गेला हैं, अखनी 2-4 घंटा और खेलबै रे, फेर पिस रहलियन, फेर पिस रहलियन। नहीं भैया, बंद करा, अब हम नहीं खेलबा। उ तक सुतल छलो कते नींद। हाँ। आ तू कहाँ उठा के कहाँ से न कहाँ से एला, उठा लेला हमरा, कहला चल ताश खेले ला। रे क्या हम चलो तऽ एलियै? तोरे चलते गाछ लग चलि अबै छी, बुझला कि नहि? तऽ हमहूँ सुतल रहिती का हैं, आ जब आबे गेल छी तऽ तू छोड़ि कऽ जेबे? नहीं फेर भैया, हमरा खेले भऽ मने गेलै, नहि भऽ गेलै, बहुत देर खेल लिया, आब नहीं खेलबा भैया। से सब नहि होतौ, खेले पड़तौ। एगो बात कहिया भैया? हाँ, बज। कहलिए सुतल सुतल एक तऽ साला के डाँड़ पीठी दुखाइ लगैया। ओ नहीं तो भाई 14-15 घंटा सुते पड़ैया, ताहि दुआरे सोचलियै एगो प्लान बनेलियै कि समोसा के दोकान हेतै तऽ चौक पर खोलि दै छियै। भाई, कम कपार जरल हो तोहर, कपार जरल हो हैं रे? केहन चिकन खा कऽ अबै छ भरि थरिया आ एतऽ बैसल बैसल दुनू आदमी टाइम पास करै छी का हैं? नहि, ओने तो राइतो के- बुढ़बा है गांव के लोग सब जे भिनसरे उठे है जाए काम काज पर रे, दुई एगो आदमी तऽ छी गांव में जे मजा ठार से खाइ छी आ कतौ कात में जाके बैस कऽ ताश ताश खेलैत रहै छी हैं। देखै छियै दूरा दरवाजा पर लोग सबके कुत्ता बिलाइ बौआइत रहै, आदमी सब गाँव घरमे दरसे नहि देखै छियै, सब काम काज पर चलि जाइ का हैं, लेकिन बुझे समझे नहि ने ओकरा सबके अबै है। से तऽ आ सही अपना बात। सब भेलियै समझदार लोग। अरे सरकार जब सब किछु दैते है का हैं, गहूम दै है, चाउर दै है, बच्चा सबके स्कूल में जाय खिचड़ी खुएबे करै है, दालि भात तरकारी देबे करै है, ड्रेस दै छै, स्टाइपन दै है हैं, तऽ कोन जरूरी है कमाए के? धुर भैया, ई सब बात मेंटल तऽ छोड़ा। भइए जाइ है का। एगो बात कहिया से? छठियारी से लऽ कऽ कटिहारी तक के खर्चा सरकार दै है। आ ओ नहीं तो अपना दुनू गोरा के बहुत कमाइते। तऽ उएह तऽ कहै छियौ हम। जाइ छियै, जाइ छियै। जरूरी है समोसा के दोकान खोलनाइ? जाइ छियै सुतै लए, हमरा नींद लागल है। ठीके बा, चलि गेलै छौड़ा रे। यही है एक घंटा में घूमि कऽ, बुझियौ मने नहीं लगतै अकेले खेले में। बुझियौ एक आदमी रहितै तब ना होइतै हैं। अब अकेले कुछो नहीं होतै। कनी काल हमहूँ सुति रहै छी का, जब तक जे है चूना लाल एतै एक घंटा नींद मारि कऽ, तब तक हमहूँ कनी काल सुति रहै छी। भौजी। हाँ। काल्हि खुना जल्दी चलि आयब सबेर सकाल। अच्छा। लेट ठीक नहि करबै। हाँ, ये सवेरे सकाल चलब किया। ठीक ठीक। हाँ। ठीक। सबेर पहिले सबेर सकाल जाइ छै तब ने सबेर सकाल कनि चलि अबै छै छुट्टी लऽ कऽ। आ आ लेट कऽ जेबै तऽ फेरो लेट के छोड़तै तब केना होतै? ठेकेदारो कहैत रहे कि आबै छै लेट के आ जल्दी भागि जाइ छै। खैर हँ छोड़ू, दू दिन पर शिकायत के मौका नहि दै छै। हँ। नहि दैके छै। नहि। अरे वाह, ई तऽ चुनलाल के बहू है तऽ। ये ये छौड़ा पट्टी वाली, सुनू सुनू। ओ ढोरबा बौआ। हाँ हाँ। कत नीक सुतल तऽ छी टांग पसार के गाछ के जड़ि मे। सुतल छलियै कहीं आँखि जे लगे वाला छलियै कि अहीं पर ध्यान पड़ि गेलै। ओ कैला नहि बहु कमा के दैते है, भरि भरि पेट खाइते छी तऽ कैला नहि टांग पसार के सुतब? बहु के कमाइ तऽ बड नीक लगे है, अपना कमाइ में तऽ सबके घून धऽ धले है मर्दबा सबके। आ तें दुआरे तऽ हम देख रहल छी कि जहिया से यहाँ कमाए खटाए लगलियै हन कऽ मर्दाबा नहि झोरा लऽ कऽ, तहिया से बड़ा नीक पार्टनर के खोजि लेलहुँ हन। तऽ खोजतै नहि, खोजतै नहि, अहाँके कथी होइया? आ दुनू आदमी के जोड़ी बढ़िया बुझा रहल हन, बढ़िया जोड़ी बुझा रहल कनि हन। मुँह सम्हारि के बात करू। मुँह सम्हाल के बात कर। जोड़ी बुझाइ, देखियौ कनि केहन बात बजै है। और ओतबे नहि, अपना तऽ जेहन छलै ना तेहने हमरो घरवला के बना के धऽ देलकै, अरे इएह गंदा बिगाड़ने है। आदमी के गंदे सोच रहे छै। और नहि तऽ की, ए, सही ए। कहै छी। मुँह में ताला लगलक। कथी मुँह में ताला लगेतै या? मुँह में ताला लगा। अहाँ सोचि समझ के बाजू, कोई भी बात बजै से पहिले 10 बेर सोचि लू कि हम की बात बजै छियै। ओहने तऽ हमर घर बर्बाद कऽ कऽ अहीं देली, अहीं हमर घरवला के सिखा पढ़ा के जुआ तुआ खेला उला के बिगाड़ि देली या। हम ही मुँह सिखाइ छन घरवाला के। तऽ के? ए अहाँ घरवाला खुद अबैया हमरा लग। ओ खुद अबै है? ए हम दोसरा दूरा दरवाजा पर जाय वाला लोक नहि छी। जहिया मर्दवा के पता लगतै ना, जहिया दोस्त गारि भिड़ा के कटतै तहिया पता लगतै, तहिया पता लगतै मर्दवा कखनी कुछो नहि बुझाए। बड नीक घरवाली के कमाई खाय है खेले है, बड नीक अरे लगे है। कथी नहीं, ला ठीक है। धरती के बोझ से बात करे छी, एक एक नंबर के धरती के बोझ है। खैर छोड़ू, हमरा एकरा सबके बात से फरको नहि पड़े है। हाँ। चलो से चलै छी। हाँ हाँ हाँ, आ ठीक है, कोन बात, कोनो बात नहीं, दुनू आदमी हाँ हाँ ही ही करे जाओ, हाँ हाँ ही ही करे आबू, आ मन हो तो का संगे उड़ै रह जा। ए ए जवान के लगाम दाने तो अभी कंठ पकड़ के यहीं पे बाजार दबा नहीं दे। नहीं नहीं, छोड़ देथिन। लल्ली के चाप दबा ए, तोरा ए, छौड़ा। आगे से सुनै छियो। रे दिन समय खराब देख रहलियै हन, रोज न्यूज में छपाई है, अखबार में अबै है। तोरे सन के इंसान दिमाग सब के होय है। है। एकरा जरे मुंह लगला से कोनो फायदा नहीं, केला कि जेहने सोच रहते तेहने बात में बजतै। चलो हाँ। चलो। अपना तो कोई हेबे है। हाँ। घर वाले के कमाए खाए हट भरुआ शर्मो नहीं इंसान लगे। कहीं के भरुआ। हाँ हाँ, दिन कमा कमा के बहु के रे सरवा कहीं के रे, हम कमाया बहु बैठ के खेतै, धोथिया के बढ़िया से झाड़ि देबै हम। आँय उ किया नहि कमेतै, हम किया नहि बैठ के खायब? कहलकै कि उ से है पैर। ले चैन से सुतल हा, चैन से मर्दवा, चैन से। कनिक लाज लिहाज नहि होइ हौ, नहि होइ हौ लाज लिहाज? अरे मौगी भऽ कऽ हम उठि कऽ भोरे भोरे 3 कोस चलि कऽ जाइ छी काम काज करै लए, आ तू सुतल छै चैन से, भरि ढीर खाना होबे 3 3 4 4 बेर कऽ, आ सुतल छै, लाज नहि होइ हौ कनिको? मौगी किछु आँखि देख कऽ उठले हन। ओ। आँय, तू जे ना पानि झोंकि देली आँखि मुँह में चलि जेता तब की हेतै गै? बुझल तऽ बाप रे बाप, हम तऽ कहलहुँ की भऽ गेलै नहि ए, बच्चा के सर्दी भऽ जेतै ने, सर्दी भऽ जेतै रे। कनिको शरम कर मर्दबा, कनिको शरम कर। जे काम पर से हम निकलै छियै, जा हम घर के लिए अबै छी तऽ रास्ता में 10 गो लोग मिले है 10 रंग के, सब हमरा से सवाल करैया, सब सवाल करैया, आ यहाँ घर वाला के की भेल जे अपने से जाइ छी कमाइ ला? कोन मजबूरी अहाँ के भऽ गेल जे अपने से काम करऽ जाइ छियै? आय घर वाला नहीं है की ककरो जरे भाग गेल की? 10 लोग हमरा 10 रंग के सवाल करे की, कते कते के की हम जवाब दिए? 10 रंग के लोग के 10 रंग के सवाल जवाब करे हो कौन तो ओकर बात किया सुनै छै? आँय, तू अपना काम में धुन रह, बात करैया। हम इंसान नहीं छियै? हमरा ओकरा सबके बात से फर्क नहीं पड़े है कि लोग सब हमरा बारे में की बजे है नहीं बजे, हमरा घर वाला के बारे में की बजे है, हमरा नहीं फर्क पड़े है। तोरा नहीं पड़े हो, तू अपन कान में तेल धका सुतल छे, लेकिन हमरा फर्क पड़े है। हमर दबा मौगी छी, हमरा घर दुआर के देखते देखते साथ साथ इज्जत के भी देखऽ पड़े है कि लोग इज्जत पे कीचड़ नहीं उछाले, नहीं कीचड़ उछाले। गे लोग सब ओनाहिते 10 रंग के आदमी रहे, 10 टा बात कहै है। आँय, आ 10 रंग के लोग सब ओनाहिते ओ चढ़ाबै बढ़ाबै तऽ ओकर बात लोग करै लए जेतै कि अपन काम काज करतै? आँय? रे सरधुआ, अरे बुझ गेलियो रे, बुझ गेलियो। बुझ गेलियो। कतबो कोनो बात तोरा कहि दियो, कान लियो, अपन कपार किया नहीं फोड़ ले, लेकिन तोरा तैयो कोनो फर्क नहीं पड़े वाला हो। आ जब हमरा बात से तोरा फर्के नहीं पड़तो, तू कमा खटा के हमरा देबे नहीं करबे, त घर में रहबी केला? बुझा। चल निकल। जा जा जा, घर से निकल। गे मगी गे, घर से निकल। गे तोहर से छियै गे, घर से निकालि देबही तऽ तू फेर केना रहबही? रे सिया के कोन फर्ज निभाबै छै? कोन फर्ज सिया के निभाबै छै? कुछो जानबो करै छियै? एक पीस ब्लाउजो के कपड़ा जानै छियै? ए! जानै छियै? निकल घर से, निकल। मर्दाबा नहीं रहेगा तो घर नहीं चलेगा, अरे। सोच लेना। ओ। हाँ हाँ, मर्दवा बिना हमर घर तब नहीं चलता जब हम मर्दवा पास रहते रहती, लेकिन हम तो अपने से कमाई खटाई छी, तब किया नहीं घर चलते रे? तब किया नहीं घर चलते हमर? चलते अब बनिया जी का चलते। तू जे नहीं रहबे ना तो चैन के रोटी खाब, चैन से रहब। ए! अपने कमाई छी त अकेला नहीं, अपने अकेले रहब। तू निकल, निकल जो तोरे से। देखिए, बहुत बड़का गलती कर रहा है। से नहीं रहेगा तो देख लीजिएगा, अनहार हो जाएगा। अरे जो ना, जब कमाईबे नहीं करू तोरा घर में रह के कोनो जरूरत नहीं है। जो तू जो, हमरा को तो मर का। ठीक है, हम जा रहे हैं। हाँ, जो ना। रहो फैल से। हाँ, रहबै, किया नहीं रहबै? जब अपने कमाइब खटाइब, अपने सबटा देश दुनिया देखब आ सबटा सब लोग के 10 रंग के ताना सुनब, तऽ किया नहीं हम अकेले रहब? भगवान। हाँ, तो मर्दावा सूतल है, बीमारी धैले है। ई गरम तावा जे घर पर सटेबै ना कि सब बीमारी निकल जेतै, सब बीमारी। सुतल, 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 सुतल ना। बाप रे बाप रे बाप रे बाप रे बाप रे बाप रे बा, ये मौगी, ई की कह दही गे? की करैया? कमाई ना में तोरा धैले हो, आँय? कमाई ना में धैले हो। बाप रे बाप। सारी जिंदगी फोका जे उगता ना तब पता चलतो तोरा, तब पता चलतो। गे, ई की कह दही गे? मजा आबै है? बाप रे। आबै हो मजा? मजा आबै है? गे हे गे मजे बा गे, गे ठुलकी मजे बा गे, माय गे माय। टोलकी बजेबै? कहै छी सब दिन हमरा बेमारिये धैले है, रोगे धैले है कमाई ना में, आँय? आब पता चले हौ? एकरे कहै कोरिया कोरिया, जे रहबी ना एहने हालत होतौ। गे, पूरा छूता पर ढाल बार उधर गया होते गे, आय। एहे लायक तू आदमीये छे, एहे लायक। नहीं रहब घर में, हम घर में नहीं रहब गे, हम घर में नहीं रहब। ई मौगिया हमरा घर से बाहर निकालि देलक, घर से बाहर निकालि देलक। कोई बात नहीं मौगिया, रह रह, देखै छियै के। बाप रे रे बाप रे बाप। मरबै रे बाप दोस्त। रे बाप रे रे बाप। की भेलो रे? किया ओहिमे घुसियाल छी? तू ना लाल। हाँ। बौआ, अखनी तकलीफ में छियौ, हमरा अखनी नहीं टोक। की भेलो? अखनी नहीं टोक। अरे किया घुसियाल छै? बाहर निकल ना। दोष दोष ना रहा, प्यारी प्यारी ना रहा, दोष दोष ना रहा। लाला लाला, बॉल घुसि जेतौ आँखिमे, हम पोछि दै छियौ। तोरे किया चलते कानै छै? तोरे चलते ई दिन हमरा देखे के पड़ि रहल। मरबै हमरा चलते? धोथिया मौगी जै तवा पर मकई के रोटी पकेलकनि एहन मोट मोट, तते ने हिटगर छलै तवा कि साला रोटियो जरि गेलै। अरे। आ उएह झिपले तवा की केलक हन धोथिया, हमरा चुत्तर पर धऽ कऽ जे साटि देलक हन। जो बह। से बौआ, एना फोका लेने है आ पूरा गानि हमर कारी भऽ गेल है। बुझ। जेना बिज्जू आम ज्यादा पाकि जाइ है तऽ ढल ढल नहि करै हौ, तहिना हमर चुत्तर ढल ढल कऽ रहल हन। मरबै। ओकरे पले ओकरे बालू में घुसिया कऽ ठंडा रहली हन पूरा। रे, तऽ आलू के खोइया छील के साटि लेते ना। कहाँ मौका भेटलै रे, कहाँ मौका भेटलै? ऐं, तत्काल देखिया सहारा लऽ लेलियै बालू के जे कम से कम ठंडा रहत चुतर, नहि तऽ खूब लहरै छल का। बुझ। ओहि धोथिया कनिको माया दरक नहि सएह पर भेलै, आँय, जे केहनो हमर बियाह हुआ सएह भेल। एक नंबर के तोहर मौगी हारा शंखो, एक नंबर के हारा शंखो, केना केना झेलै छै से तऽ हमही भाई, हमर आत्मा की रे कहतौ। चुना लाल रे, हमर बहुत हरा शंख हेबे करे, लेकिन तोहर मौगी जे है सी नंबर के खेलाइ रहो। खेलाइ? सी नंबर के खेलाइ। मरबा, ई की बाजि रहल छै? हाँ, हम तऽ की दिन पहले है से जे मन में रहिए विचार जे हम आइ कहबो तोरा, काल्हि कहबो, कथी? लेकिन मौके नहीं भेटै छलै का। अरे कथी कहबे, कह ना। अरे जतऽ काम कोई नहीं जाइ हौ का, हाँ। तोहर बौ, तऽ ओतै पर उ एगो छाड़ा के सेटलमेंट कऽ लेने है। छौड़ा के सेटलमेंट कऽ लेने? हैं, अपने हिसाब से कद काठी के जे छै का ओकरा जोड़ी बंधन बढ़िया जकाँ लगा लेने हौ का। ओ। आ ओकरे संगे साइकिल पर जाय, ओकरे संगे साइकिल पर अबै, हाँ हाँ ही ही खूब कहैत रहौ दुनू संगे। ओह। क्या दिन देखलियै ना बैस के रास्ता कात में। सुआइत मौगी हमरा घर से बाहर निकाललक। सुआइत, ताकि घर खाली रहते तऽ यारबा भतरबा से मिले में सुविधा रहते। आँय? हाँ हाँ, हमरा तऽ बुझाइ इएह बा, इएह बा। ओहो, आब जाके समझ में आयल, आब जाके समझ में आयल, एक नंबर के खेलरिया मौगी खेलाइ रहियै। आँय? तें हमरा घर से बाहर निकालि देलको दोस्त, कहलकै जो जो मर्दबा के कोई जरूरी नहीं है। देख चुना लाल, हम तोहर दोस्त छियौ का, तें दुआरे कहि रहलियौ हन, कहीं मौगी हाथ से बेहाथ नहि भऽ जाओ, ताहिसँ पहिले जे है अखने से मौगी पर जे है कमान तू कस दे। कमान एहन के कमान कसबै जेना घोड़ा के लगाम जे घींचै है आ घोड़ा ही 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 कऽ के रुकि जाइ है, तेनाहिते मौगी के लगाम हम घिचबै, आ तकर बाद देखे सस बस नहि चले देबै मौगी के, सस बस नहि। दोस्त बाहर निकाल, रखे बाहर निकाल। अरे बाहर निकल के घूम फिर कथी ला तू हो बाल में? फिर हमरा लहरे लगा चूतै, लहरे लागत हमरा। एनिया लेबा लगा दै छियौ, एनिया। खींच ना, बालू में फसल छी। हाँ, आ। खींच, खींच के जोर से, जोर से, जोर से। बाप रे बाप। हाय। ना में तू अपना मुंह फोड़ दे, हमरो फोड़ देबे भाई। बाप रे, मार लहरे है रे। एनिया। मार लहरे है। या दोसरो एते ठीक रहतौ, लागे कोई कोई छाड़ा सब पेशाब केने है। बढ़िया जगह इएह लेबा। वाला हम लेबा लेब। लेबा लगबै से की होतै रे चुनालाल? रे लेबा लगबै से ई हेतौ, हाँ। जेना लेबा डेकची में लगा दै है तकर बाद चूल्ही पर चढ़बै है, हाँ। ताकि डेकची गरम अथी कारी नहि होय। ओ। लगबै है कि नहि? हाँ, हाँ, हाँ। तेनाहिते तोरा लेबा लगा देबो न तऽ तोहर बढ़िया जगह हाथी तू लेब कारी दऽ नहि दही। हेतौ। बढ़िया जगह तू लेब दऽ दही। बाप रे। हाँ रे, ठंडा बुझाइ है। ठंडा बुझाइ हौ? हाँ। हाँ रो, ठंडा तऽ बुझेतौ। बढ़िया जगह दी। अरे पोन्हाठी तरकारी पूरा नहि पोच हेतौ। पोचा के दी। हाँ। हाँ। आले। बड़ बड़ सुकून भेटै है रे चूना लाल, बड़ सुकून भेटै साला है। तोरा सकून भेटे हो, हमरा तऽ करेजा में धंधोरा फेंक रहल ये, धंधोरा मारि रहल ये। बुलबुलाइ हौ ना हमर चुतै। बुलबुलाइ तऽ हो, की कहै छै दोस्त? पूरा आम नहीं। आब एना नहि हेतै। बिट्टू आम नहीं ढल ढल करै। आब एना नहि हेतै, तोहर बड़ लेबा लगेलियौ, आब मौगी के लेबा लगावल जाय, मौगी के, आ मौगी के आब खबर लेबै हम। हमरा मारलक ना, आब मौगी के हम खबर लेबै। जा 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 रे, एक का छोड़ लेबा लगा देलकै आइ, आ दोसरा का छोड़ देलकै का, फेर भक भकाए लगतै, फेर भक भकाए लगतै। ई आहा बाप रे, बस बाप रे, ए आ बाप रे, अते नहीं लहरै है। आहा आब बुझा बढ़िया जकाँ लेबा लगे। अरे बाप रे बाप, घोचिया के नीक नहीं होतै, हरहरी बजर खसतै ओकरा देह पर, ठनका खसतै, बिजली खसतै, जे से के से नहि बुझलकै, आ धिपले ताबा जे सुतर पर साटि देलक, धिपले ताबा। छोड़बै नहि हम, बदला लऽ कऽ छोड़बै ओकरा हम। कोन मर्दवा मौगी में झगड़ा नहीं होते तो घरवाला घरवाली में असे मर्दवा जरा झगड़ा भेलै आ कहली घर से निकल जो, नहीं है घुर कऽ, से नहीं अबै है। 2 दिन से लापता है क्या, घर घुर के नहीं अबै है, नहीं अबो ओकरा जाकर न भुखले रहुआ, भुखले मरुआ, नहीं मरे के जा। ओहो कतौ खाइत होते, खिलाइत होते तऽ कतौ खाइत होते ओहो। हाँ गे मगी, खूब खो, खूब खो, ये खा खा के एकदम प्लांट बन जाना, ताकि मन मर्दाबा सब एकदम पूछतौ, हाँ, यरबा भतरबा सब पूछतौ कोना। कथी बोल छियै? नहीं प्लांट बनल अभी, नहीं सुंदर अभी तऽ केना पूछतौ कथी मर्दाबा बोल सब? छियै? मुंह सम्हारि के बाजू अहाँ। गै मुंह सम्हारि के तऽ तू बाज, तू बाज जे यरबा भतरबा के साथे रहै छै हर हमेशा, यरबा भतरबा के साथे। हाँ? आगे मगी, इहे चलते तू हमरा ठोठिया के घर से बाहर कऽ देले, अहाँके ताकि घर अंगना फ्री रहत तऽ यरबा भतरबा से मिले में बड़ मन लगत, बड़ मन लगत। हाँ। अहाँके माथा तऽ खराब भऽ गेल की? की अहाँ बकर बकर बोलै छियै? माथा केकरा बारे में हमर कहै छियै? केकरा बारे में कहै छियै अहाँ? गे तोरा बारे में कहै छियौ, जेहे मौगी रखतै यरबा भतरबा तकरे ने कहबै। अच्छा, हम छी यरबा भतरबा रखने। यरबा भतरबा के है हमर यार? गे से पर तोरा के है हमर भतार? के हौ? जतऽ तू काम कर ला जाइ छै 17 गो यरबा भतरबा नंग रहै छै, तकरा तऽ कहै छियौ। ओ। आँय। गे ओते के हम जे गिनती करैयौ तऽ हमर ई उंगरी में काहे ई की कहै कन हाथमे का उंगली कम भऽ जाय आँय ओतेक गिनती करैए तऽ ओनाहिते रखने छी 17 गो के नंबर एकाउंट नंबर रखने छी आँय आ कखनो होय कोनो जरूरी। हाँ सैया जी आइए ना हमरा घर पर गाड़ी फटफटिया लऽ के। अच्छा की आवे फटफटिया लऽ के ये? की आवे फटफटिया लऽ के? 17 बाप गो एक देखना फटफटिया। देखना दे, बाप। हमर बाप नहि देखने हेतै, लेकिन तू देखै छै ना यरबा भतरबा पर तू देखै छै ना। हमरा पर तऽ नहि देखले, नहि देखले फटफटिया, किया तऽ हम कमाइ खटाइ नहि छी, ताहिके चलते हमरा पर तऽ ओते शौक मनोरथ पूरा नहि होइए, तब ने यरबा भतरबा के बजबै छै। आँय बात करै छै हमरा संगे, मारत मारत एहन एहन मौगी के सजत पनहाटी हम दागि देब आ बात करबै। ठीक है, जकरा अहाँ कहि रहल छी ना हुनको हम फोन कऽ के बोलाइए दै छी, अहाँ खुदे मिल लेब हुनकासँ, हमर यारसँ अहाँ खुदे मिल लेब, बुझलियै ना? हाँ तऽ बजा बजा, कोन सार के बेटा है तकरा हम देखा दै छियै, काटि नहि देलियै तकर बाद हमरा कहै बजा। हेलो हेलो, कतऽ छी अपने? कहलियै तऽ घरे पर छी, तैयार हो चक्का गेलहुँ, भरवा। नहि गेलियै काम पर? नहि, कहलियै कनि हमरा घरे आउ ने। की काम? कनि काज छै, आउ ने कनि। बजा। ठीक है, आबै छी। देखै छियौ हमहूँ। राखै छी। हाँ बजा ले, आबै छी आ तकर बाद हम देखा दै छियौ, नहि प्रूफ करा देलियौ तब हमरा कहिया। आँय, ओनाहिते मे हमरा गाँव घरके लोक सब कहैया। तू बाज। ओनाहिते मे कहैया गे। तोरा बात से हमरा कोनो फर्क नहि पड़े वाला, बाज जते बाज। केना फरक पड़तौ? जते मन मे भरास केना निकाल। पड़तौ? दू नंबरी मौगी के कोनो फरक पड़े है? जे दू नंबर के धंधा करते तकरा अनाहिते होई। जते कह के हो ओते कहि ले। हाँ तऽ कहबे करबौ, कहबे करबौ। आँय गाँव घर के लोक सब ओनाहिते मे देखलकौ तोरा। आँय ओनाहिते मे देखलकौ, तुल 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 कऽ के चलैत रहै छी। आँय हाँ अरे अरे साला। अरे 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 ए ए ए पागल अये पगला ए ए भैया! ए, पगला गेली। हाँ छोड़ दियो ना, तुम ना कहि। अरे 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 पागल पागल भगली, पागल भगली कि साला छोड़ दे। मरि ए ए अरे छोड़ दे। ए एक मिनट, पहले बात सुनो। ए आशा फाड़ देंगे हम। पकड़ा गए क्या? पकड़ा गए हैं? दिमाग खराब हो गया कि पागल कुत्ता काट लिया आपका? ए, पागल कुत्ता काट तुमको लिया, काटा है, जाइए। तुमको काटा है। मुंह से बात करो, तो मुंह से दूसरा बात बहू के तू फुसला के रखता है। से मुंह से बात करो। हाँ क्या क्या बोले? एक मिनट, क्या बोले? क्या बोले? हाँ क्या फुसला के रखता है? क्या किसका चीज बोल? पढ़ा के खिया दिए हैं हमरा भूखे जे हमरा रंग से मती मार लिए हैं। हाँ, अपना this side घाट कर लिए हैं तब ना मौगी हमको भगा रहा है घर से। साइड घाट हम कर लिए हैं। हाँ कहने का मतलब कि आप ओह कैसा सोच है आपका। एक बार बताइए, आपके पास बहन है ना? हाँ। आप अपने बहन को क्या लगते हैं? अरे क्या लगेंगे? हाँ। भाई बहन के रिश्ता रखते हैं, भाई भाई बहन बहन के रिश्ता रखते हैं, क्या करेंगे? तो ये आपको क्या लगता है, जैसे आपका भाई बहन का रिश्ता है ना, वैसा भी हमारा भी भाई बहन का रिश्ता है, समझ गए ना? आ ये गंदा जो सोच है ना दिमाग में, गंदा सोच ये निकाल दीजिए। जिसने भी आपको कान भरा है ना, ये उसको कह दीजिए कि जैसा वो आदमी है ना वैसा वो खुद उसका सोच है। हाँ, आपके अंदर ये भूसा भर दिया है। जरूरी नहीं है कोई कि कोई मर्द और आती लेडीज एक साथ घूमे तो मैं आती है गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड हो सकता है। अरे और भी रिश्ते होते हैं, भाई बहन का रिश्ते होते हैं, हाँ देवर भौजाई का रिश्ते होते हैं, हस्बैंड वाइफ का रिश्ते होते हैं। और जरूर नहीं यहाँ जरा सखी है कोई। ओ। पहले बात बुझली ना, उठा दिले हाथ, बुझती है ना की छै? अरे हिनका हम बहिन मानै छियै, एक बहिन दाखिल छथि। अरे तेहन आदमी छी कि अपने तऽ घरमे सुतल रहै छी, भरि दिन ताश खेलै छी, हँ आ घरवालीके भेजै छी काम काज करै लए। अरे किनको सोचै छियै कि दिन समय खराब छै, हँ अकेला बेचारी जाइ छै आ चौक चौराहा पर लुच्चा रे लफंगा रे, ओ बन झाड़मे लुच्चा लफंगा रहै छै, न जाने की करत अहाँ घरवालीके साथमे, की हैत कनिको अहाँ सोचै छियै? हँ अरे अहाँके तऽ खुद केकरा कहै छियै, केकरा कहै छियै? ओहि इंसान के अहाँके बात से कोनो फर्क नहि पड़े वाला है। फर्क पड़तै, कोनो फर्क फर्क नहि पड़तै पड़तै। बहिन, फर्क पड़तै, फर्क जरूर पड़तै। अरे ज्यादा इज्जत के अहाँके ख्याल है ना तो अपने से काम करे जाओ आ घरवाली के घर में कहियो रहे ला। अरे घर के घरनी घर में रहै छै ना तो घर के शोभा बढ़ल रहै छै, आ घरनी वएह घर से बाहर निकल जाइ छै ना तो 10 रंग के 10 गो इंसान 10 रंग के बात बोलै छै, बुझलियै कि नहि? तेनाहिते अहाँके सोच यऽ, एना नहि हेबाक चाही। अरे हमहूँ इंसान छियै, हमहूँ अपना बीबीके कमा के खियाबै छियै, दूगो बाल बच्चा ओकरा पालै पोसै छियै, पढ़ाबै लिखाबै छियै। हमहूँ तऽ इंसान छियै ने यौ। आ भरि दिन के ताश खेलैत रहबै तऽ ओहिसँ दिन कटि जायत? सही बात कहलू भाई साहब। आइ जाकऽ हमरा पता चलल कि की सच है की गलत है। आइ अहाँ हमरा आँखि पर से पट्टी हटा देलक, पट्टी हटा देलक। इएह बात अहाँके पहिले सोचबाक चाही। एते दिन हम पहिले अन्हार में सोचबाक चाही। बौआइ छलहुँ, अन्हार में बौआइ छलहुँ, कुछ समझे नहीं छलहुँ आ कोढ़ जकाँ बैसल रहै छलहुँ घर में, खाइ छलहुँ आ टांग पसारि के सुतल रहै छलहुँ आ लक्ष्मी सन के पत्नी के कहै छलहुँ जो बाहर खटे ले लेबर मजदूर साथे। सबसे बड़का तऽ गलती हम केलहुँ, हम केलहुँ। आइ जे हम अपने लेबर में खटे ला जैतहुँ आ घर नहीं घर के काम काज करते तऽ एते लोग सब ताना नहीं मारते हमरा। बिल्कुल ठीक कहै ताना नहीं मारते। बिल्कुल ठीक कहली। अरे ई बात तऽ पहिले सोचबाक चाही कि केना अपना घर वाली। लेकिन भाई साहब, यह बात समझाबैत समझाबैत हम थक गेली, थक गेली, लेकिन हमर बात नहीं समझल। आ ई दिन तऽ नहीं देखे पड़ित अहाँके। सही बात कहलो, लेकिन जे भेलै से भेलै। आइ तारीख के बाद एहन गलती नहीं हेतै भाई साहब, एहन गलती नहीं हेतै। चलू, लेट से सही मगर बुझली तऽ सही बहिन। आब एक काम करू, जतऽ हम काम करै छियै ने ओतऽ अहाँ नहि आयब, हिनका भेज देबै। जतऽ हम काम करै छियै ओतऽ पर अहाँ चलि जायब काम करै लए। सही बात। ठीक है, चलै छी आ खुश रहब। जा। बाप रे बा, एहन कहीं सोच भेलै हन? हँ। माफ कऽ दिया अहाँ हमरा, माफ कऽ दिया। भला बुरा अहाँके कुछ कहि देलहुँ हम तामस पीसमे आबिके। आइके बाद अहाँ नहि जेबै काम काज पर, आइके बाद हम अपने काम करे ला जेबै, अपने काम करे ला जेबै। नीक जकाँ नहा देली है आ तेल लगा दै छी, माथा से सिर दै छी आ आइ से काम पर जाओ। पहिले से हमरा चुचकारि कऽ जे कहिते, आइ पीठी पर हाथ सहला कऽ कहिते तऽ हम काम काज करितियौ नहि। आ एहन सजा दऽ देला कि हम जिंदगी भरि याद राखब। नीक जिंदगी जकाँ भरि तऽ याद घाव राखब। बहाइए देली है। अखन तक हमरा लहरै है पिछाड़ी, अखन तक लहरै है। का की कहली? नीक जकाँ घाव बहा देली है, मलम पट्टी कइए देली है। घाव बहा देलही, पस बहा देलही, लेकिन अखन तक कस लगले है, पूरा कस लगले है। अब कहिया छूटत से नहीं जाए। नीक जकाँ जाओ काज पर आ काज पर से आयब तब ने पंसुइया नोट लेबै, तब ने राति में रेहू मछली खैबै। ठीक है, ठीक है, हम चलै छियौ का। बाप रे। ठीक है, जाओ। काम से बेसी तऽ हमरा चुतरे पर ध्यान रहत। लिअ। चलै छियौ, जाइ छी। जाइ छी। चुना लाल। हाँ हाँ भैया, जल्दी चल। चला। बाप रे बाप रे बाप। चला चला। अखन तक हमर चुतर लहेरते हैं, अखन तक लहेरते हैं। देख लेलियै सब्सक्राइबर बाबू, अपने सब देख लेलियै। आँय, कते बड़का ड्रामा भेलै। गेबाके जेबे करै छियै काज पर, लेकिन ई ड्रामा सब भऽ के तकर बाद जा रहल छी। आँय, एना नहि करबाक चाही। आइयो मर्द छियै तऽ अहाँ अपन मर्दवला फर्ज निभैयौ। आँय, महिलाके कमा खटा के देबै तकर बादे ने महिला घरमे रहत यौ। आ नहि देबै महिलाके कमा खटा के तऽ महिला तऽ घरसँ बाहर जेबे करत काज करै लए, किया तऽ ओकरो पेट है भाई, कते दिन ओहो भूखल रहतै? आँय, ताहि दुआरे अपने सबके कहै छी सरकार, जे गलती हमसब केलहुँ हन ओ गलती अहाँ सब कखनो नहि करब। कोढ़िया जकाँ घरमे बैस के नहि रहब। बियाह शादी करै छी, पर परिवारके लाबै छी तऽ कमा खटा के पर परिवारके दियौ ताकि पर परिवार अपन पालन पोषण करती। आँय, एना नहि करियौ। तऽ ताहि दुआरे जेहन गलती हमसब केलहुँ हन, कोढ़ि जकाँ बैसल रहै छलहुँ, ओहन गलती अहाँ सब नहि करब। कोढ़ि जकाँ कखनो नहि बैसब। नहि तऽ हमरे नहि तऽ अहाँ सबके हाल होत जेना हमरा चुतर दागि देलकै हन बाउ धिपले तावा से, तहिना अहाँ सबके दागि देत। नहि तऽ ढाठी पर जइयौ आ कमा खटा के बहुके भरण पूरण करियौ।